पहरनी के कहाँ छे के आबे न तोरे खोजित खोजित भाई से पूरा ध्यान देबू तोरा पर। अब जा एकरा मतारी उतारी के याद होती पड़ गेल। पहरनी गए, पहरनी के कहाँ चल गेले? के आबे न न रूस दार्जिलिंग ले जाबू हम किदारी। पहरनी गए, ई त कहाँ खोजू अब हम एकरा? पहरनी, पहरनी गए। लगिया छ मेरो बुढो आइसक्यो, अरू कुरो बात नगर्छौ, म के गरौँ के गरौँ? पहरनी ये, पहरनी यहाँ बैठल है। हे दार्जिलिंग। के भयो? हे यहाँ के बसेर गरिरहेछ? यो फुलसँग कुरा गर्दै थिए। रुपैया पागल न त हो गेली। ए फुलसँग को कुरा गर्छ रे? गरिरहेको थिए धेरै राम्रो। ए घरमा चल, घरमा तिमीलाई हेर्दैन भने टेन्सन मेरो बढिहाल्छ। होइन, म यहीँ बस्छु, जाँदिनँ घरमा। ए, चल न, तिमीलाई यो पालि दार्जिलिङ पनि घुमाउन लग्छु के, टेन्सन लिनु पर्दैन धेरै। है खालि फकाउनुहुन्छ, त्यो बङ्गालीको डरले कतै लग्नु हुँदैन मलाई। हे कस्तो कुरा गरेको? अब म घरमा मिटिङ गरेर आएछु बङ्गालनीसँग, आमासँग कि तिमीलाई पनि ध्यान दिनु पर्छ। ए म सबै कुरा भनेर आएछु। साँच्चीमा? त झुट। ए बुढो, तपाईँ अहिले जानु न, म एकछिन पछि आउँछु। ए यहाँ कथी छ, यहाँ कथी छ जे एकछिन पछि आउँछु? कि चल ले। होइन, म एकछिन पछि आउँछु फुलसँग कुरा गरेर। बार बार फुल पै कैला हात धरी छ, कहै फुलसँग कुरा भन्छु। जानु न। आँ? ए घरमा चल, यति पसन्द छ त म यसलाई घरमा लिएर जान्छु। होइन। जाम जाम। होइन होइन, म यहीँ रहन्छु। ए अब तिमीलाई पसन्द भयो त बुढीलाई पसन्द आएको चिज म छोड्छु, ए छोड्छु म। ए, जाम। होइन, म यहीँ कुरा गर्छु भनेको छु नि। कैला यस्तो जिद करैत रहै छ? चल न घरे, चल चल। ल ल। आऊ। हिँड्नु न तपाईँ। अब म फसिहालेँ, अब के गर्छु? अहिले दोषलाई यस्तै छाडिदिन्छु, एकछिन पछि बनाइदिन्छु बादमा। तोहर जे छ ने कनिया, रौदमे छिछियामे नीक लगै छै, अपनो छिछियाबै छै, लोगो छिछियाबै छै। माय, कतौ देखलियै अहाँ ओकरा? नहि, बम बम गेलै पहरनिया के खोजै लए तऽ हमरा जरमे लए जेनाइ तोरा जरूरी छलै? आ तू जा बम बम के खोजै लए। माय, हमके बहुत डर लगता, फिर से ऊ परनिया के लेके चल गई घूमे। नहि घूमै लए गेलै तऽ कैले दिमाग हमर गरमाबै छै? जा और दोसर टोला जब छिछिया लए तऽ जा। चले ना हम माते घूम के। हे ये ना सुन, हेलीकॉप्टर कह ले आ ये ना ने पूरा दुनिया छिछिया मार, हम नहीं जब, रौद लगे हमरा। अम्मा जी। हम नहीं जब। सुनी ना हमार बात, ई परनिया के वजह से हमार तो खोपड़ी गरम हो गई। अम्मा जी न जात पर का करी, हम ही जात बनी खोजे। हे हे हे, ये ना सुनो ना, चलो ना कहीं बम बम ये लेते घरे, देख लिए एक बार, चल। हमके डर लागता। आदमी सबके कमी जब फूल तुल से जाइए बात करे। राम्ररी हाल्नु न, टोटीहरू हाल्छ फेरि। ए, कसरी टुट्छ? चल चल चल, आराम कर, चल चल, घर में चल। फूल तुल से चल। ले रेस्ट कर आराम से। कुछो तू तो हमरा बोले यहाँ यहाँ ने छु बैठल। हे भगवान हो। ए के भयो? आ कहाँ? त्यतिकै अलि बस्न आएको थिएँ यहाँ। मन लाग्दैन? लाग्छ। लाग्छ। My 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 बुझाइ न घरे के बगल लिया चंद्रमुखी। छैन आमा घरमा, हिँड्नु न, भित्र सुत्नु होला। ए ताले म बरेमा सुत्छु, जाऊ तिमी। हिँड्नु न। जाऊ न त, कुरो बुझ्दैन। कसरी अब ठिक हुन्छ दोस्त? बुढो पनि बाहिर नै सुतेको छ। कति बार बनाइछ क्या? जाऊ, आराम गर। केही होइन, जाँदैछु। दोस्तिनी कथी बना के दऽ देलक? मैं तभी से बैठैनी के बैठैनी अब। आवन वएह देख, देखै छै बम बम सुतल छै कि नहि? बिना मतलब के चिंता करैत रहै छी। ए स्वामी जी। रे बम बम रे, रे उठ न, कान नहि सुनै ह? स्वामी जी, उठी ना, पहिर हो गई कुछ। ए जी। उठी ना। कोन है? चंद्रमुखी है? माय छे? हाँ। सुनै नहि ह? कह न। आय। आय। आय रे, कतऽ गेल छली छिछियाइल? आ तोरा चलते बंगलिनिया हमरा पूरे दुनिया छिछिया देलक या। कहबू न त हंसी लगतू तोरा। कैला हंसी लगतै? कैला? तोहर जे छोटकी पुतहु पढ़निया हमरा बुझाय पागल हो गेलो, रांची ले जाय पड़ती ओकरा। ये न सुन न, ल दुनू नहीं छोड़ दी है। का कहली, का कहली? पागल हो गए? पहले पूरा बात सुनो न। गमला जोड़े रहली बतियाए, फूल जोड़े। एकदम पागल तब हो गई। हो गेलै कि न हो गेलै? हाँ। हम कहै छी ध्यान न देबही तो तू सब कोमा में भेज देबही ओकरा, कोमा में। हम कोमा में गेले भेजू हेवे करो कोमा में जाए देखी तो फूल जोरे बतियाइ छै गमला जोरे बतियाइ छै कहियो आगि जोरे बतिया ले तू जरिए जतै कह तऽ हे ओहिने ओकरा मति भ्रष्ट भ गेल बुझली कि नहीं कथी कही स्वामी जी आय इहे गमला रहल कहै छी गमला मलाई बालू पसन्द भयो ए हाँ जे काहे ना तऽ हम पसंद कहलियै आब घरवाली के पसन्द हो गेल तऽ उठाइए के ले चल छी घरे है कि शादियो नहीं करवा देती शादी करबा गमला जोरे बियाह देतै ई गमला ना सब गोरा पागल हो गेलो अभी कहै छी गमले जोरे बियाह करे के ओकरा सुनी ना ई गमला रुआ के दोस्त कहाँ बा दोस्त दोस्त गेल कतौ घूमे धनिक मनिक आदमी है कहियो ते टाइम पास करे दिन से देखाई रुआ के दोस्त ना कहाँ देखली आइ से तऽ चाहिए न- पिए न देखली। नहीं छलियो से तऽ न छै ना हां ठीक बा देखाओ तनी रुआ के दोस्त कहाँ बा ना बा कहाँ कोनो खेला उला खेल रहल नाटक खेल रहल कोनो दोस्त हमर तऽ कहाँ छियौ दोस्त आबी कथी करे रे हाँ देखी देख ना कथी करी के तो ये ई तऽ दोस्त है हाँ तो ए, दिम एने आउ तऽ ए, एने आउ एने आउ ना ए, दिमाग ना बा दिमाग ना हो देखी तऽ कि हमरा छोटके घर वाले जोरे लोग बातचीत करी आ हम रहली सोचित गमला जोरे बातचीत करी हे बराबर सही बात ही दोस्त हम दोस्तीनी जोरे छले बात करैत केला ने केला दोस्तीनी के डर भ गेलै तऽ हमरा गमला बना देलक ए जी रो ओकरा कथी कहतानी रो पत्नी के भी गलती बा बाहर नीचे के ए दार्जिलिंग बाहर निकल के आ जल्दी हल्ला न करियो अभी हमर मूड सलकल हो चुपचाप खड़ा ए दार्जिलिंग दार्जिलिंग के भयो किन दिक्राउनु भएको ए गमला कहाँ छ कहाँ गयो गमला के गरिदिनु भयो के गरी दिनु भयो ये तू केते दिमाग के तेज छे गे शैतान देखी त दोसरे बतियाइत रहल हमरा कहीं गमला जोरे बतियाइ छी देखा दियौ तोर गमला का देखा दियौ ऐ, ई के ई के ई सारे गमला रहलू है गे की मन है तर की मन रहो नहीं, हमरा नहीं, दोसर जोरे बियाह करबै मर क्यों सीधा तर दियो ना हाँ? कनिया हमरा पीत लड़ा लड़ा के धऽ दैया ई सब हम कहै छी कनिका शांति से एकरा सबके हैंडल कर जे एकरा मिल के शरम नहीं लागल ई कांड पर कांड कर लैया आगे धोचियाई नाम गाम घिनेबा ये करे लाछी नहीं गे एगो आरो रहे एकर छोरा मिलल बॉय बॉयफ्रेंड भाग भटेनी में हमर नजरअंदाज कर देली हम कहली सुधर जती लेकिन देखा तो ई दस जने दस जने जाय छै जमीने में धसा दियो के धसा दियो बुढो पहिला मेरो कुरा सुन्नु न अब कथी सुन्नु अस्ति त्यो दिन म तपाईँको साथीसँग कुरा गरिरहेको थिएँ अनि तपाईँ भन्नुभयो त्यसकोसँग कुरा नगर्नको लागि अनि मलाई डर लाग्यो त्यसैको कारणले मैले त्यसलाई गमला बनाइदिएको अनि केही छैन यस्तो कुरो दोस्त ऐ पढ़नी पर हमरा एक रत्ती भरोसा न आए नहीं आओ आए नहीं आओ एनी आओ एनी आओ सच कहू सच कहू हमरा दोस्त कहू ना कहू ना एना केला करै छी दोस्त कथी करै छी कथी भेलो से कहू नहीं दोस्त ये नहीं कोनो बात हम जाइ छले तऽ दोस्ती बतियाए ला बोला लेल किया पपनी कला डाउन हो जा के नहीं पब्लिक कहाँ डाउन होइया कहाँ होई डाउन दोस्त हमरा अपने डर होइ छल हम कहै छल कहूँ गमला समझ के हमरा केओ फोड़ फाड़ नहीं दौ के कोई फाड़ देत हम कहै छी ई कांडा लो फूल बन गेल कहीं तोड़िए लेत कोनो दूगो फूल तो उहे तऽ सोचै छी हम फूट जेती तऽ हम कतऽ भके रहती है आइ दिन से दोस्त एका जोरे हम कहियो नहीं बात करब हम हाँ हम जाइ छी हम ठीक है यही बोली पर रही आगे आ तोरा लाज न लगी छौ ये भाई कथी करी एकरा कहे न कथी कर ये त मर्दवा आरो खोज दे छै आ बियाह कर के भगा देबै एकरा से। हां माय सही बात कहै छी रुक ना तू कहलू ये आदत में सुधार करना तो मन से चल लेबे तै के बाद मुंह न देखबू कहियो जेबे हमर घर से जेबे त विदाई कर दै छियौ किन जान्छु सुनी ना रुआ के शादी करे के बाद हमरा के साथ तिमी गर्छौ त्यसकोसँग साथी हम थोड़े ना कतरो बात कर छलु कोना में जाके के भइसक्यो कुरा गरिसक्यो त साथी थियो नि हे मुंह लागलो त कनपट्ठा फुला देबो बुझलियै के तू अपन काम धंधा पर ध्यान दे निर्लज्जी कहीं गराज में जा दिमाग खराब कर कराई देला चावल बनबो गैरा छुनी कते मुहे लाग हमरा कथी चीनी सोचै कम तू कथी दिअ। सोचै छ तीन कप बने है तीन कप हमरा में चीनी कम दे दी ह कथी सोच कथी सोची छी माई हमरा तो कथू फुरे में माथा हैंग हो गेल अब हमर ए माथा हैंग हो गई चली माथा हम दबा देत बानी आय चले ना माथा दबा देत बानी चाय पिए दे रुक ना चली ना। चाय पिए दे ना जो रुके ना ना जो ना कनी मसाज कर दे जो ना बनबै है चाय रुक ना कनका देर चाय पिए के जाए हम चली ना हाँ। ए, रुको ना यार चंद्रमुखी अरे रुको ना यार ये कब चाय खाएगा तब जाएगा रुको चली ना दैया एकटा एक आ एकटा बीस ई दिमाग खराब कर के राखि देलकै घर ऐसे नीक गामे में छलियै तऽ बड नीक छलै कम से कम चारि गोटे लग उठिए बैठिए तऽ मनो लगे एहि घर में तऽ एकर मुँह देख ओकर मुँह देख कथी करू नहि करू से नहि जाय हे लाबो कनी चरसिन चाय चल चल जल्दी बड़ रौदा है हम कथी जखनी जाय लए दूर है बुझलिए एतऽ चलो कनि देर बैठै छियै। बैठ ना तऽ बैठ। हाँ मजे। एतऽ बैठ रहै छी कनि देर तब चलब। सही बात बोलत है रोआ बैठ। हवो लगे देखो तऽ कते नीक मौसम है। चल ना। बैठबे कथी, चलते रहना, धीरे धीरे पहुंच जाए। हाँ जी सही बोलत है रोआ। चल। चलिया बैठैयो ले नहि देलक कते लगैए। चले ना, चल जा तऽ बैठी बैठी रह छै। बाहर के कहीं अरे बच्चा क्या रहा हो, चलो हो, चलो हो, पकड़ा हो, हो भाई हो, पकड़ा है, चलो चलो। थाकि गेली बुझलहुँ आ छोरो थाकि गेलै तऽ हम कहै छियै कि हाल हाल के ओकरा कुछो बना दो, गाछ वृक्ष सब बना देबो ने तऽ ओ टसकऽ नहि सकतै। ना अम्मा जी, अगर दौड़े के पकड़ ली तो बनवे के कोन जरूरी होई, आ ऐसे बना देब तो फिर गुरुजी खिसिया हो जाई ना। ठीके छै तऽ चलो ने देखै छियै छोरा पकड़लकै कि नहि, आबो ने। हो चोर हो, हो पकड़ा हो, हो भाई हो, कोनो आदमी पकड़ा तोड़ जाओ, हो पकड़ा हो। ई छलौआ कपड़ा सार चोर सब होबे करै छै, एहने चोरी करे में छलौआ कपड़ा पहन ले सार चोर के अब हम कहाँ खोजी, तो फुदी हो गेलै, थका देलक हमरा। हो बाबू बाबू, इतने बड़ा छोरा सब चोर है आइ काल्हि, बच के रहो। नहि पकड़ेलौ? या ई पकड़लू सार तऽ भागि गेलू लेके। भागि गेलै? छलौआ कपड़ा रहली पहन ले। तोरा हम कहलियै ने। आ पर्स मोबाइल सब हाथ में लेके चले के जरूरी है, धरे ना भीतर ये निमन से। कोई बात नहीं, हम यहीं से पता कर लेब। थका देलक हमरा उ छोरा। अस्थिर। दौड़बी दौड़बी। हे माय गे। अच्छा ओकरा पकड़े पड़े। आब हमरा बस के बात न, बहुत थाकि गेल छी हम, हमरा से न होतो आब। हे थाकि गेल है बौआ, आब केना कते आ उ दूर। सार दौड़ू में एक्सपर्ट ही गे माय, कथी कहियो। चोर लुच्चा है, दौड़े में हेबे करते एक्सपर्ट। का करी अब हम? कोनो उपाय लगो। लगबो न तू ही, कोनो उपाय लगबो तऽ होतै। ठीक बा, ओकरे बदन में रही ना। ए, स्थिर हो स्थिर हो। पानि पीबी? नहीं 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 नहीं, पानी न पीबे अभी, एक इधर रुके। कथी केलह? कथी कहलिए? चलिए गाइस देखाई। चलो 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 चलो। बाबू बाबू, छोरा थका देलक सार हमरा। मोबाइल हमरो भऽ गेलै, मोबाइल चलवला आ बैग में देखै छी कथी सब है। ओ भाई चलो कुतरवा। आगे बांध देले छै सार के रस्सा। पापा हम तो दौड़ चले सारा। दौड़ते रहबे अब तो, जीवन भर दौड़ते रहबे ना घोड़ा जी का। बड़ नीक केलह, बड़ नीक केलह। चोरी करे में निमन लग छै, ले पर था पहिले। रुक जाए। तो अब इतना बके छोरा से सर लाज न लग जो चोरी करित रहे, मारे मारे। अरे मरिए दिया सार के। अरे कहाँ घर रे? घर कहाँ, घर कहाँ हैं? पढ़ी छै कि ना पढ़ी छै? चोरी करै छी हैं? अरे पढ़ी छै कि ना से बोली छै ना करे, एनी तक एनी तक, पढ़ी छै कि ना? नहीं पढ़ै छियै, अनाथ छियै, चोरिया कऽ के पेट पालने छियै। अनाथ छी? हाँ। देखी तो ए छोड़। अनाथ होके एहन काम करै छै रे। आय, अनाथ होके एहन काम करै छै, मेहनत न बिचू करे। क्यों नहीं काम दैया, चोरिया कऽ के पेट पालने छियै हम। देखी तो, तो काम न मिलते तो चोरी करते कि होटल तोटल में काम करबे, कहीं काम करबे, मेहनत मजदूरी, जूता नहीं पॉलिश कर है। साला जूता पॉलिश कर, चोरी न करिए। लेकिन एकटा बात, कहियो नहीं पकड़ाइ छलै, ई सब आइ केना पकड़ि लेलकै हमरा? केना पकड़ि लेलको? आँय हमर पुतौआ से बचि के जेबे? हम एगो जादूगरनी बानी, ठीक बा, एही से पकड़ लेली। केकरा सबके हम चक्कर में पड़ि गेली बाबा। तू चोरी करि के खाइ छ? हाँ। देखी बौआ, ई काम सब गलत है बुझली ना, चोरी चकारी करि के ना नहि होइ छै खाइ ले बुझली, मेहनत करि के खो। मेहनत क्यों नहीं दे, जाइ छी काम मांगे तऽ क्यों नहीं दे, भगा दे लात मारि के। बड़ी मजबूर छै। सर पर हमरा मायो लागि गेल, चोरी चोरी चलो ना, करले काम तै तो पर पीट लड़ल ना तऽ my लागि गेल। घरे भाड़ा भर तऽ मुझे वजह काम दिया, खाली खाय ला दे दिया दू टाइम। राखि लेबै my. चल ले। गोर लगी छी चाची, हमरा खाय ला दू टाइम दऽ दे, हम सब काम कऽ देब अहाँके घर के। हम हमरा क्यों नहीं देले खाय ला, तै पर मजबूरी से चोरी करै छी चाची। चलो ने गोर लगी छी, काम धरा दू। गोर नहि लागल, कथी करी रे? हम तऽ कहै ले चल, हमरो माया लागि गेल देख के। कथी करबो पुतौआ? ठीक बा, लेके चली ना तो ऐसे एक नौकर बना के ना रोआ अपन बेटा बना के सुन रखब। ले जाला तऽ ले जाइ छियौ, लेकिन क्रिया खाय पर तू क्या बात जीवन में न चोरी करबे। कसम से कहै छी दक्षिण में आगू में हम कोई नहीं आब चोरी कर ना ना करबी तो ये ना सुन आइ से तू चोर नहीं तू हमर बेटा हाँ। छ बुझले ले चल हमर घरे चल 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 भूख लागल होते एकरा खिया दे पहिले। एकरा तो चोरी खराब चीज ई सब में न पड़िए। चल तोरा ले जाइ छी कपड़ा सब कीन देबो चल। मर्दबा के कहले छलियै जब बड़का सिलेंडर कीन के आनि दू तऽ छोटका सिलेंडर कीन के आनि देलकै आब चलि गेलै। देखियौ ने दुइ दुइ दिन में खराब भऽ जाइ है, घड़ी ई खराब भऽ जाइ घड़ी ऊ खराब भऽ जाइ है, आ भरबै लए पड़ै है दुइयो। दीदी की भेल? बैठू ना। बैठू, एगो बात कहू? कथी कहू? लाज नहीं लगै? एहन बात किया बजै छियै? कैला बजै छी? सप्तरी वाली काकी है तकरा खेत में बकरी केला छी छोड़ देने। छोड़ देले छै तऽ की भऽ गेलै? दीदी बुझी छी वो सब नहीं है तो जानबूझ के केना चराबै छी बकरी? नहीं छै तऽ चरा लेलियै तऽ की भऽ गेलै? अपने सुने कहलक देख रेख लियाला आ केना अहाँ बजै छी? ए जेना लागैया अहीं के खेत छियै तहिना जकाँ बजै लए उलहन दै लए चलि एलियै घर में। भला आदमी के छी ना बकरी के चलते हटा लू, एना बंगला के फोन कर के कभी पेश दियाला। ए जाओ न कहब। देखी तो केना को बजी ही। ए तू आबै छी ने तऽ हमरा टेंशन भऽ जाइ है बहुत टा। जाओ अहाँ हमर घर से। हमरा से फोन करके उ शक्तिशाली तऽ हेबे करी, फोन भूत धऽ दे धरा। हाँ, धऽ दे है कहानी। केना जे बजैत रही ठन। अहीं टा के बात पतिया, हमर बात नहीं पते तऽ हमहूँ कहबै नहीं चराबै चराबै तऽ धान बड़का भऽ जेतै। दोसो केहन है? दोसो के दोनों घर वाले जादूगरनी है, केहन जोरे बियाह कर लेने है। अहाँ अकेला चलि एली बैठ आय? न दोस्त किन डराउनु भयो? पहिले कोही छैन घरमा, सबैजना मार्केट गएको छ घुम्नको लागि। ये कोई नहीं है, लेकिन अहाँ से हमरा डर लगे हब, अहाँ हमरा कथू से कथू बना दै छियै। ए त किन डराउनु भएको? त्यो दिन त तपाईँले बचाउनको लागि मैले त्यो गमला बनाइदिएको। बचावे के लागि अहाँ केने रही कि हमरा मारे के लागि? आय दोस्त के हाथ में से केओ छीन के कहूँ पटक दीदी तब हम त राइ छिटी भ जीतिए। हे दोस्त छाड्दिनु न त्यो कुरोहरू, अब तपाईँ मेरोसँग माया गर्नुहुन्छ नि? हाँ करै छी, लेकिन अहाँ सबसे हमरा डर लगे हब। अब दोस्तीमा त्यति झेल्नु पर्छ एउटा कुरा भन्नु। अब हामी दुइटा यताबाट कहिले जाने? देखू ओते नहीं होता है के भागब तेहन सिस्टम से भागब से दोस्त के पता नहीं चले, बुझलिए? हमरे चाहे छी से हमर दोस्त हमरा पे इंजाम लगाबे। ए राम्ररी सोच्नु होला ल। पर्निया छै गे ए दार्जिलिङ। कति टाइम लाग्छ? ए दार्जिलिङ के निकाले? लागिरहेको छ कि गेटमा आइसक्यो, अब के गर्ने म? हमरा ने कथु करब? हां हम कहि दै छी तपाईँले खुन के। गर्दिन नि, अब सोच्नु पर्छ के गर्छु। सोचिसक्यो। रूपा कत चलि गेल? ए बुझाइ घर में चलि गेली ना, भाव बचि गेली। हां अब आए चल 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 बेटा। कहाँ है? न सुनै छी कहलिए ठंडा पानी लाबे ला त न सुनलकै। दोस्त एमर सुनू त। हां ई के है? ई हां एकर कहानी बाद में सुनाएब। ये ना सुन, ये ना सुन भूला बेटा हमरा कथी कहै हाँ, हाँ। छै। ई की कहै छै आइ से हमर ई छोटका बेटा छै बुझली, ई अनाथ है। दोसे भेल हम के दोसे भेल। दोसे भेल। ई जेकरा ने तेकरा लबै छी त दोसे बना लै छी। ई घर के धर्मशाला है आय। कला पिताई छी। ए, ए बताउ ने हम। छड़ा के दुनिया में न है कोई, केओ नहीं है। इंसान के धर्म कर्म की हे जकरा न कनियो है कोई। दिल नहीं छ बौआ। एकर केओ नहीं है, तोय सब छी लेने ठीक है, अपने रहे छी दोसर घर में सबके उठा उठा के लाबै छी। रोआ के हम कहतानी यहाँ से चली त हमर बात काहे नहीं मानत? एक मिनट रुको तो। है नहीं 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 दोस्त एका भगाओ तब अहाँ सबके हम घर में रह देब। कला हाँ। पिता गेलिया। नहीं नहीं हम पिताई वाला काम नहीं दुनिया में करै छी। इंसान के अपन धर्म कर्म न छोड़े के चाही, बुझली? धर्म कर्म सब के आन के घरे में धऽ ले। इंसान के अपन धर्म कर्म न बिसरे के चाही। हम कहै छियै आइ अहाँ के घर ले लिअ, हम कोनो गरीब छी, एकरा अपनो घरे ले जेबै ना। के भयो बुढा किन कराउनु भएको? ए किन म कराउँछु, तिम्रो नयाँ देवर आयो, नयाँ देवर। सुनू तो छोटकिनी दोस्त, जेकरा ने तेकरा के घर में धरी, घर के घर समझी के धर्मशाला समझी सब आए। ए त्यस्तो छ? ए ठिकै छ ठिकै छ, रहन दिनु न दोस्त। लु लु ठीके छै, राख ले छियै। चलू अंदर। चल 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 बेटा। दोस्त को बात कहू अहाँ? कहू ना। चल बेटा। आब अहाँ पहिले सन के न रहि गेली, हमरा डाउट राखै कनी ऐसा। हां एहि लेल कहै छी पहिले के दोस्ती अपना सबके कते रहली बढ़िया। हाँ। आँय अभी अहाँके देखै छी व्यवहार में चेंज आ रहल। नहीं छी भेल चेंज। एहि लेल कहलियै जे व्यवहार में चेंज हो गेल अहाँके। एते देर से हम रहलियै कहैत कि यौ ई छाड़ा बच्चा है, तऽ हम कहै छलियै आ दोस्ती ने हमर बहु जे आके कहलको तोरा, तऽ तभिए से तोहर मति चेंज हो गेलो। आब राखि लेली तऽ की भऽ गेलै? आब अहाँ सब कहै छलियै राखि ले तऽ हम राखि लेली तऽ भऽ तऽ हम गेलै। कहलियै तऽ अहाँ रखली, हाँ। हमर बहु कहलक तब रखलियै। एहन बात तऽ हम निकालि दिअ खून के। तोरे मजाक केलियै, केहन बात? आओ आओ दोस्त। दोस्त छोड़ू, हमर मोन खराब कऽ देलियै, हम जाइ छी हम घरे। हम से तऽ भगवाने जानै छै तोरा मनमे कते बदनेती चलि आयलो। अब हमहूँ बेसी दिन थोड़े टिकब दोस्त के घरमे, हमहूँ 1.5 घंटा तोरा बाद जा। कथी खेतै? ई कहै छै तरकारी नहि खायब, भुजिए कहै छै बना देला। पहरनिया, आ पहरनिया। हजुर आमा, के भयो? कहलियै कि हमर उ छोटकिनमा बेटा जे है उ की कहै छै अथी नहि खेतै, तरकारी नहि खेतै, बुझला? आलू के भुजिया बना देबै। मात्र आलूको? आलू के भुजिया आ कनि चारिटा रोटी बना दे, बुझला? हुन्छ, तपाईँ जानु, म बनाइदिन्छु। हँ, जाइ छी। की कहै छै हमर पुतोह आ बेटा ओतऽ बैठल है, बुझला? जाइ छी हमहूँ ओतऽ। ठिक छ, जानु, खाना म लगबै लए। बनाइदिन्छु। त्यो बङ्गालियालाई बसाएर राख्छ अनि मलाई सबै काम गराउँछ, लागिरहेको छ नोकरानी सम्झेको छ मलाई सबैजना यो घरमा। कथी करै छी दोस्ती नहीं यार आय? यहाँ खाजा बनाउन लागेको छु। तिनका अपना हाथ के हमरो खिया दे, बड़ी दिन से छला ललसा लागल। बनाएपछि खुवाइदिन्छु ल। अच्छा अच्छा, तिनका बेसिए से बनाए। हुन्छ। तनी ताकू नहीं है नी काहे खामे पर ध्यान रहे भाई। कथी करै छी भौजी? भौजी, कतऽ ध्यान है अहाँके? ए एकरा दुनू के नहि मटक चले है। ए साफ बीच में साना देखि नहीं छै की होय। दिमाग न। अरे तो सीनियर पर तो हाथ उठे दिमाग नहीं भाई, आय दिमाग हो गई हो गई दिमाग तो आय। सीनियर छौ तऽ कथी घर तो नहि मटक करबो घरे में? देखी भाई किनका है मन लाग गेले हमरो की कथी कथी केला ओना बजी छै। तो तू मार देलो पीत नहीं लहरी तो। भाई चुप, नहीं मारू नहीं मारू, केला ले छै ओते टेंशन नहीं मारू तोरा आब हम। तू छोड़ भैया छा कि भैया के छोड़। आ सुन न भाई। हम बुझी छु भैया ता छोड़। सुन न भाई, सुन न भाई, नहीं नहीं। दिमाग नहीं हाँ। सुन आउ भरि घर लोग सुन न भाई। हम नहीं सुनी छड़ा। सुन रे भरि घर के लोग जान गेल। यस्तो केही छैन देव बाबु, म खाजा पकाउँदैछु, खाइहाल्नु होला। हां, खाना बनाउने छि कि कथी गर्ছি घरमा? के गरेको मैले त? भैया हो, भैया कहाँ छ तँ? हेर्नु दोस्त, अब तपाईँ यताबाट गइहाल्नु, म पनि गइरहेको छु घरमा। लु लु जाइ छी हम त। रे बेटा, हम कथी कहै छी से सुन न। कहलियौ कि आब बेसी दिन एहि नहि रहऽ पड़तौ बुझाइ के तऽ अपना सब बेसी गोटा भऽ गेली ने। पहिले 4 गोटा छलियै, आब 5 गोटा भऽ गेली, थोड़ो भऽ गेलै ने। आ तोहर दोस्त पिताइत रहै। हे दोस्त के व्यवहार हमहूँ देखलियौ तऽ हमरा नहि निमन लगै। कभी पिता जाइ छै की बोले के उल्टा सीधा, ओकर व्यवहारो खराब भेल जाइ छै धीरे धीरे। हे अपने घरमे चल, जेना तेना अपने घरमे रहै छी ने। हाँ अम्मा जी, रउआ सही कहत बानी। अब हाँ अपने घर जेबे करब बंगलिया, सही बात कही। अपना घर जैसन भी बा अच्छा ही बा। आब देखी सब टेंशनो दूर है ना अखनी। अब भैया ई घर में कथी करे छलो? भुजवा नहीं बनवा ई नेन मटन करियो घर में। के नैन मटका कर छु घरे रे? तोर भुला नहीं है तोर दोस्त। हाँ। से आ इमली भौजी। देखी तो दोस्त हमर फेनो हमरा घर वाली पर लाइन मारी। हाँ। चल तब, चल ना चल तब। नाम गाम घिना के धऽ देतौ ई नहीं रहबै आबे त। अगर अम्मा जी उ लड़का के पसंदे बा हुनकर दोस्त त लेके भाग जाई ना त अच्छा रही। देखो से बात नहीं छै, हमको भी पीछा छूटी उसे। से तो बुझलिए। हे ये ना सुन हम कथी कहै छी, आब कोनो जे तू पुतुआ छियै ना केना नाम गाम घिने घिन बतबो से कहत। चल त आब आता भाई रे आता। ए दार्जिलिंग, ए दार्जिलिंग, अरे ए छिटो बाहर आओ, छिटो। के भयो? देखि त के मेरो नयाँ भाई के भनिरहेको थियो कि नैन मटक्का गरिरहेछ। मैले कहाँ केही गरे? मैले त एकदम आई अभी हमरा झूठ बनबिया। कथी कर छल तू? थोड़ा झूठे देखलकै आय। हेर्नु आमा, म चुलेसीमा बसेर आलु काट्दै थिएँ भुजियाको लागि, अनि त्यो त्यहाँ बसेको थियो, यसमा मेरो कुन गल्ती? अनि त्यो भनेको थियो त नैन मटक्का चल्दैछ हामी दुईटैमा। ए नैन मटक्का नै चल्दै छल, झूठे कहै छ हमर बेटा ना। मैले यहाँ बसेर काटिरहेको थिएँ, त्यो आफ्नो काम ओकरा के देखल तू ओतऽ बैठल त तू घरे केन चल गेल? घरे में कैला नै काटल तू आय? किन दिमाग नै छ कर, दिमाग नै छ। मैले तर केही गरेन नि। केही गरेन के बेटी, चुप चानी तोर हमरा जिए देबे कि न? 2 टुकड़ी काट के जेल में चल उसी दिन सनक तू त। की भागबे तू का संगे त कह भगा दे तू उड़रे में आय बियाह कर रे। कथी सब कहै छी? रुके न रुके, एना न करी हम कह दै छियौ तोरा। ए जी रउआ जेल में काहे जाई, भगा दी सोतिन के। अब भाग न यो घरबाट, म किन भाग्छु यो घरबाट? जेठानी दीदी होगा, दीदी से यस्तो कुरा गर्छ। एकर मुहे उफाड़ कर बुझले कि सब दिन का दिसी। भगवान गलती कर लियो जेकरा दार्जिलिंग से उठा के ले लियो। ले बा एक आदमी केतबो नजर हटी छली ने ठाक बाबू के तोरे हटी छलो केना? हेर्नु बुढो, मलाई नि आमाले नै भन्नुभएको थियो यहाँ बसेर आलु काट्नको लागि, अनि ऊ आएर त्यहाँ बस्यो, अनि मैले के भने त्यसले उहाँको घरबाट गइहाल्नको लागि। सुन रे कथी कते नीक से सफाई दे देलको। ई सफाई देबे करतौ, ई वकील के बेटी बुझाइ छौ। कथी गाय के जीव खेना चा आइ मरियो जेबी त नहीं होतौ। अब मेरो के गलती छै न? गलती हमर ही बुझले, तोरा आइने के गलती कैली हम। बड़ नीक केली। ये ना कर छी। ए बिलाइ जी का नतक हमरा पर नतक कथी के बिलाइ हल्ला होय है? सुथु में ई सब डिस्टर्ब कर दिया। ए दोस्त छे, दोस्त है, भुजिया ला कनका डिस्टर्ब होइत रहलिए, भुजिया ला झगड़ा भेल। ए सुतु। नींद में छलै। सुतु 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 आ। ई कोई फुटा के देखै छियौ हमरा टोला पर सबके सदा के दे तू के। ए जी, रोआ से इतना हल्ला करी तो भगा दी अभी है आ उ अपने ठीक रहे तो दोसर काहे निहारी हो क्या तो। सही बात कहै छै, हमर जेहन घर भेल रहे बंगल नहीं दिमाग है, देखै छी केना रह दोसर के घर में से बुद्धि जन तोरा जिका न है के दौड़ के ई करै छै, दौड़ के ऊ करै छै। हमर बेटा तोरा बास करबे त नहीं होतो आइ कि ओकरा तोरा बास करबे जो ना त। किन जाऊ यो घरमा? त जन जन भुजिया त बना ने, जो ना निकाल न। पागल नहीं त। गे my, गे my, सुन ने। की करिए, एक दिन गैस के चालू करके छोड़ दे किचन में आ एकरा दार्जिलिंग वाली के कहे चाय बना के लावे के। हां जा, जखनी हम जाइ छी कर देला हम देखि। अम्मा जी, रोआ भी त पागल। दोसर के घर छी एने सुन, अपन घर चल, हम एक आदमी आग नहीं लगा देली त फेर कहलो ने हमर नाम सप्तरी वाली। ताले ताले चुप रे चुप, पीत के केनो कंट्रोल दे छी। रे दो दो महीने को खोगा। हम अभी चौक पर से, चौक पर से अभी ना तो हमरा टेंशन से माथा फाट जात के my. हमार तो टेंशन से खुद कपार फटता। आ तू काहे टेंशन लै छा हैं? कैसे ना टेंशन लिया अम्मा जी? भनैया ना, सुन ना, ऐना करते करते जे मन जे भर जते ना त अपने निकल जते घर से। हमरा तो हल्का हल्का खुशी तो मिलता। तो बेसी खुशी नहीं हुआ नहीं तो छोड़ा के कोई फेर मती मार देता आ एगो फेर घर में पधार देता तो बाद पता चलता। तो अम्मा जी सराफ जी तो काहे ना पधारी। हम गेले सराफ दू। ई अम्मा जी ना काका बोले तो हमरो दिमाग खराब। कतऽ जाइ छी भौजी? कतऽ पानी के छी तिमीलाई? कुनै मतलब छ तिमी? जाऊ न घरमा। कतऽ जाइ छी भौजी? कहू ने हमहूँ जाय। कतऽ पानी गेलाको छु तिमीलाई कुनै मतलब? म बजार गेलाको छु। चलू ने हमहूँ जाइ छी अहाँ संग बजार। हाय, म बजार गेलाको छु, म लाग्दिन तिमीलाई, तिमी घर जाऊ छिटो छिटो। कतऽ जाइए तऽ धरपरार में बाजार जेती तऽ हमरा लग जैतै। रुक जाइ छी मायके कहू। तू जे एना ढील तकै छ हमरा तऽ नींद लगैया। कितना ढील हो गेल। माय गे। हम कथी भेलौ? माय गे, भौजी के बाजार भेजली। भौजी का भौजी दिया हो? ई पर भौजी। पहनिया भौजी? हाँ। ओकरा हम कहाँ कतऽ भेजलियै? कनिया तू भेजला? हम काहे भेजब माय? हमरा तो ऐसा लागत है कि चोरा के स्वामी जी बोलौने होए ओके बाजार में। हाँ। हाँ अम्मा जी, ऐसा नहीं लागत। अरे भैया के तो था। हाँ भैया के तो नहीं देखलियो, ई बैग टैग टाइग के जाइ छल बाजार, हम कतबो रुकली तो नहीं रुकलो। अरे बेगो टांग छलो। हाँ, आप पूछल तऽ बाजार जाइ छी हम। हमरा के लागत है कि उ पहरनिया स्वामी जी के दार्जिलिंग ले गई। हाय बखलेली दिमाग ने हमरा आज कोनो न कोनो चक्कर है एकरा हमरा के मजा लागत है हमके। अब अब क्लिप दे ना, दिमाग हमरा अकेले खराब कर। चल रे चल रे। अम्मा जी, हमहू जाए स्वामी जी के खोजे। चलो ना तो चल, ए उठ उठ। चले। तो या बड़ी हम कहने छलै तैयार उयार भऽ के आबे लागी, अभी तक नहीं अलै, बेसी टाइम भऽ गेल, कहाँ अलै अभी तक? ए यही हुनुहुन्छ। चलि एलियै? हो। बैग तैग लऽ के आयल छियै? हो, म बैग साग लिएर आएको छु। अब म यहाँ बस्दिनँ, हिँड्नु मलाई लिएर काठमाडौँ। काठमांडू? हजुर। एते जल्दी केना भागे के प्लान बनि गेलै? हम कनी दिन कहने छलै कि ना रुके के। म अब यहाँ बस्दिनँ, मेरो सासु आमाहरू नि प्राण बनाउँदै छ कि मलाई मारिदिन्छ। कथी करबी आब तऽ? के गर्ने, मलाई तपाईँसँग जानु छ, हिँड्नु अब। आब अहाँके मन भऽ गेल तऽ चलू, आब चलू। ए यहाँ सुन्नु त। हँ। तपाईँको मन छैन जानु? ए, जानु छ, चलू चलू, हारि दो ओना केओ चलत, चलू चलू, रस्से रस्से चलू, कोई नहीं आबि जाए। कतऽ चलि गेलै छौरो? बम्बा गे! रे बम्बा! भैया छौरो के नहि देखै छियै हम या। अरे कतऽ तू गायब छलहो? कहाँ रहै छै घूमते तू सब, हम रहै छी टेंशन में बौआ, तू सब भौजी रहै। चलि गेलो। आँय? बैग लऽ कऽ चलि गेलो कतऽ ने कतऽ। पहरनिया नहीं हो घरे। पठा देलियै कहीं? हम नहीं पठेलियो, अपने गेलो या। ए जी, वो पहरनिया रुआ साथे गेल रहे। अरे नहीं चंद्रमुखी, हमारे साथ क्यों जाएगा? तुमको मालूम नहीं है क्या टेंशन हो गया है थोड़ा बीच में। रुआ साथे ना गइल? नहीं। तो गेलै तो गेलै कतऽ? उहे बात हमहूँ कहै छी, गेली तऽ गेली का रे? बाजार जाइ छलो, हम कहलियै रुकला नहीं रुकलो, हम कहलियै बहुत माय से भेजने बाजार करला। बाजार पर? हाँ, बैग से लगा माय कर। गे। हम बाजार जाइ छु फेन। छोरी ना का बाजारी जा। अरे। अब जहाँ गइल हमरा जाय दी। अरे नहीं नहीं चंद्रमुखी, बहुत प्रॉब्लम हो जाएगा यार। हाँ, प्रॉब्लम हे, हो जाएगा। जो खोज बेटा रहे कत गेले हाँ। नहीं गेले। अब जाओ, मैं आता हूँ, जाओ। ये ना सुनो ना बुआ गेले बाजार दिसन, अपनो सब चलन टोल पड़ोस के खोजे छियै। बहनिया के हम काहे खोजी? ये ना सुन, इज्जत के बात है, गाम जेते कि ना तकर बाद ओकरा कोनो धरानी भगा देबै। चलो ना आबो। जो माँ तू नहीं तक हम भैया जोड़ जाइ छी कोन बाजार। हमार तो रोवा दिमाग ना खराब करी कह देत बानी। रोवा के चलते हम पे साथ बानी। रोवा भगोड़ी पगोड़ी कहीं चल गई। ई तो बाते नहीं बुझे हमर। आबो तू नहीं जेबो जा घर। हम ना जाई अब। अरे साला बैग लेके गेलिए तो तोरा न लोग कहे हमरा। रोकलिए नहीं, रुकी छले। पीछे जाइते पीछे छोड़बे न करते ओकरा। जा चलते मार पीट के भगा देलक हमरा। अब कोन उपाय हम करू से कहे न। आरो कथी सब ले गेली रे? बैग लऽ के मात्र गेलो। बैगे न ले गेली, सब में ढौआ सब कस के ले गेली रे। ओ दोस्त छी, ओ दोस्त को दोस्त जोड़ तो भागल। अब आजो पेट सब चीज लूट के ले गेलू रे। रे दोस्त का है, दोस्त, ओ दोस्त ई मौगी कह के न छोड़लक हमरा। नहीं अरे हमहूँ सब सब जगह ताकि लेली, कतौ नहीं मिललै। आब कथी करबै? आ दोस्तो नहीं होय पार। हां विचार से दोस्त जोड़ भाग गेलो तोरा। दोस्त नहीं खे। बढ़ जा दोस्त बन वाला दोस्त नहीं बुझबा का। ई बुझाइए हमरा फांसी लगबो, इज्जत प्रतिष्ठा के ख्याल न करूंगा। अब भाई गेलो की कहते टोला में जैसे वो ना गेले त की करलकै, भगा देलकै कि मार देलकै, बेइज्जती होबे कि नहीं होबे कनियो नहीं सोचलकै। हे भगवान, कौन गलती कैली केकरो भगा के न बियाह करे के चाहते। हमरो घर वाले के कोई ले गेल भगा के, आ सार हमर दोस्त से बुझाइए ले गेलो बाबू। ये लइया गेलो रे ओना काम से थोड़ी है तो हम कथी के जुस्से सुन दोस्त को फोन करके गाय पड़ता फोन कर ना सारा धुआ के कोई फुटा के गई दे घर में टपैला लगे फोन लगले का उठावे छे सार, फोनो न उठावे छे। ओ सारा धुआ हो गेल हते। हेलो हेलो दोस्त छी, दोस्त कत यौ, कत घर छोड़ के कत गेल छी अहाँ? काम से गेल छी कि हमरा छोटकी घरवाली के त न लेके भागल छी? कहै छी न। रे कोई फुटा हमर पुतवा के लके गेल छी त लके आ। कथी नहीं लके गेल छी तू अपन घरे कनिया टांग ने छोप लेलियो त फेर गेल सारा धुआ। ए दोस्त सुनू है, ए दोस्त, ए दोस्ती के बिसरि गेली, ए दोस्त दोसे के घरवाली के लेके भागी छी। अच्छा दोस्त सुनी ना, अगर उ पहनिया के लेके गइल बारो ना तो ओनिए राख लियो के। मोबाइल ला, मोबाइल ला। दोस्त अच्छा से रखियो। दोस्त देखलू हम कहै छी दुश्मनी हो जाए, हमर घरवाली के सही सलामत हम रिटर्न कर दू बुझली न त हम कहै छी खून पी जाए अहाँ के खून। ई काटि देलकै देखै छी गे तू कला एते खुश होइ छै प्रतिष्ठा चल जा तू तोरे घर वाला के। नहीं हमरा तो नाचे के मन करे। आ तोर के काम रहलू बैग लेके जाइ छै ओकरा पीछा जाइ छै ओकरा पीछा जाइ छै छोड़ दे ना ओकरा। ओकरा कैले मारै छी? रोक के मार दली। अब एक ही घर वाली बच गेल हमरा, कहीं एकरा ये सार लेके भाग जाते तब बाबू बाबू। सुनी ना रउआ हमरा के दुख देली, अम्मो जी हमरा के दुख देल तो हम नहीं के भगली ना, आ ओकरा तोनी सा दुख देलक कि भाग गेल। सोची कोन निमन हम कि उ। चंद्रमुखी मेरे लिए तो अच्छा तुम्हें है, लेकिन मैं क्या करूं, मेरे को एक बीबी से अच्छा नहीं लगता, कम से कम 2-3 चाहिए।